नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। बीतल राति अर्थात मंगल के राति पटना एयरपोर्ट पर पटना से गुवाहाटी जायवला यात्री लोकनि जमि कऽ हंगामा केलनि। हंगामाक कारण ई छल जे यात्री लोकनि के पहिले विमान में बैसा देल गेल आ जखन विमान उड़बाक लेल तैयार भेल तऽ पता चलल जे एहिमे तकनीकी खराबी आबि गेल छै आ एकरा ठीक भेलाक बादे विमान उड़ि सकत। फेर विमान में बैसल 66टा यात्री के विमान से उतारि कऽ सिक्योरिटी होल्ड एरिया में आनि कऽ बैसाबऽ पड़ल आ फेर देर राति तक विमान के खराबी दूर नहि होबाक बाद ओकरा ग्राउंडेड कयल जबाक घोषणा कयल गेल, जाहिके बाद यात्री लोकनि तमसा गेला आ जमि कऽ हंगामा केला। प्राप्त जानकारी अनुसार फ्लाई बिग के FLG 219 220 Guwahati Patna Guwahati विमान मंगल दिन अपन सही समय पर 5:45 साँझ पटना एयरपोर्ट पर लैंड केलक। एहि विमान के वापस 6:15 साँझ में गुवाहाटी जेबाक छल। पटना एयरपोर्ट से एहि विमान के 66टा यात्री के गुवाहाटी लऽ जेबाक छल। सब यात्री लोकनि के सिक्योरिटी जांच के बाद हुनका विमान में बोर्डिंग सेहो करा देल गेल। जखन विमान उड़बाक लेल तैयार भेल तखन जांचक क्रम में तकनीकी खराबीक पता चलल आ पायलट जखन एकर शिकायत इंजीनियर लोकनिसँ केलनि तऽ इंजीनियर लोकनि एकर गहनतासँ जांच केलनि तऽ पता चलल जे ईंधन में रिसाव भऽ रहल छै। तकरा बाद विमान में बैसल सबटा यात्री के वापस उतारि देल गेल आ विमान ठीक होबा धरि इंतजार करबाक लेल कहल गेल। 3 घंटाक बितलाक बादो जखन विमान ठीक नहि भेल तऽ यात्री लोकनि विमानन कंपनी पर वैकल्पिक व्यवस्था करबाक दबाव बनेनाइ शुरू केलनि आ तकरा बाद ई दबाव नहुए नहुए हंगामा में परिणत भऽ गेल। 4 घंटाक बाद यात्री लोकनि के ई बताओल गेल जे विमान में आयल तकनीकी खराबी के एखनो दूर नहि कयल जा सकल अछि। विमान के ग्राउंडेड कयल जेबाक घोषणा कयल गेल अछि। एहि के बाद सबटा यात्री उग्र भऽ गेला आ हंगामा करऽ लगला। बहुत देरक मान मनौवल के बाद प्रबंधन यात्री लोकनि के होटल में ठहरबाक इंतजाम केलक, जाहि के बाद यात्री लोकनि के होटल पठाओल गेल आ ओ यात्री के आइ अर्थात बुध दिन दोसर विमान से गुवाहाटी भेजल जाय। तऽ ई एकटा बड़का खबर पटना एयरपोर्ट से निकल के सोझा आयल अछि, जाहिठाम काल्हि अर्थात मंगल के राति यात्री लोकनि एयरपोर्ट पर जमि कऽ हंगामा केलनि अछि। हंगामाक कारण ई जे पटना से गुवाहाटी जा रहल यात्री लोकनि के बोर्डिंग के बाद विमान में बैसा देल गेल। विमान जखन उड़ान भरबाक लेल छल तऽ ओहिमे तकनीकी समस्याक बात बताओल गेल। इंजीनियर लोकनि जखन जांच केलनि तऽ पता चलल जे विमानक ईंधन में रिसाव छै, विमान उड़ान भरबा में असमर्थ है। तकरा बाद वैकल्पिक व्यवस्था नहि होबाक कारणे यात्री लोकनि हंगामा केलनि अछि। विमान फ्लाईविग कंपनी के छल। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सबक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो केनाइ नहि बिसरी।